अपन बिहारके जे कानून व्यवस्था छै, प्रशासन, से खाली बड़का लोक सब लए छै, बड़का पाइवला, बड़का मंत्री नेता, ओकरा सब लए, आम आदमी लए नहि छै। किएकि दरभंगा सी एम आर्ट्स कॉलेजसँ 22 सालके लड़की मोनिका 4-5 दिनसँ लापता छथिन। हुनकर कोनो पता नहि भेलैए, नहि कोनो कोशिश कयल जा रहल छै। लेकिन कोनो सांसदके, कोनो विधायकके बेटा जो आधा घंटा ले हरा जेतै तऽ पूरा प्रशासन पागल भऽ जाइ छै जे केना होतै, कान बताह भऽ जायत। लेकिन आम आदमी लए नहि छै। तऽ आम आदमी लए की कानून खाली पाइ टा नहिए लए छै की? आँय, कोनो काज कहबै, सभमे हुनका सबके पाइ चाही, लेकिन बड़का लोक लए ई नहि छै। ई कानून व्यवस्था, ई प्रशासन हमरा बुझाइए खाली बड़का लोक लए छै, खास कऽ कऽ अपन बिहारमे। हम अहाँ ई चीज बुझि नहि रहल छी। आ दोसर बात, हरायल रहै एकटा सांसद जीके बालक, तऽ हमरा बुझाइए जे हर आदमी ओकरा पोस्ट केने रहै। हम हालाँकि नहि केने रही, लेकिन बहुत आदमी केने रहै। लेकिन ई वीडियो हम बनाबी चाहे आओर क्रिएटर, एकरा हम ओहि तरीकासँ शेयर होइत नहि देख रहल छी। ई वीडियो शेयर करियौ ने, ताकि बुझतै ने जे बिहारके जे कानून व्यवस्था छै, ओ आम आदमी लए नहि छै। आ अगर किनको, हम हुनकर फोटो लगा दै छी मधुजीके, अगर कतहु देखाइ पड़त, हुनकर नम्बरो दऽ दै छी, तऽ सम्पर्क कऽ लियौ, कियाकि ककरो बेटी हरायल छै, ककरो बहिन हरायल छै, घरमे बहुत खराब माहौल, बहुत चिन्ताके माहौल छै।